नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। मधेश में भाई बहिनक स्नेह के प्रतीक मानल जाय वाला राखी अर्थात रक्षाबंधन पाबनि धूमधाम के संग मनाओल गेल। जनई पूर्णिमा आ रवि पाबनि सेहो आइए मनाओल गेल। यज्ञोपवती धारण, रक्षाबंधन आ क्वाटी खाओल गेल। पछिल्का 24 घंटा में देशभरि थप 24 कोरोना संक्रमित के मृत्यु, मृतक के संख्या 10,509 पहुंचल। देशभरि में 1,920 थपायल। बारा सिरहा उदयपुर में भेल सवारी दुर्घटना में 5 गोटे के मृत्यु। आ नेकपा माओवादी केंद्र विभिन्न प्रदेश में रिक्त रहल पदाधिकारी आ जिला इंचार्ज तोकला। आप समाचार विस्तार से। मधेश में भाई बहिनक स्नेह के प्रतीक मानल जायवाला रक्षाबंधन अर्थात राखी पाबनि धूमधाम के संग मनाओल गेल अछि। एहि पाबनि में दीदी बहिन भैया आ भाई के दीर्घायु के कामना करैत राखी बान्हबाक परंपरा अछि। एहि दिन बहिन भाई के कलाई में राखी बान्हबाक परंपरा रहल अछि। बहिन भाई के राखी बान्हि कऽ अपन रक्षा के लेल प्रतिबद्धता मंगैत छथि। एहिसँ दीदी बहिन आ भाई भैया बीच स्नेह बढ़बाक सामाजिक मान्यता रहल अछि। हिन्दू सभक धार्मिक तथा सांस्कृतिक पाबनि राखी श्रावण पूर्णिमाक दिन मनाओल जाइत अछि। एहि दिन के जनई पूर्णिमा सेहो कहल जाइत अछि। मधेशक जिला में विशेष हर्षोल्लासक संग राखी पाबनि मनाओल गेलासँ रवि दिन प्रदेश 2 सरकार सार्वजनिक छुट्टी समेत देने अछि। जनकपुर धाम सहित तराई मधेश आ देशभरि में रक्षाबंधन राखी पाबनि धूमधाम के साथ मनाओल गेल अछि। एक रिपोर्ट। जनकपुर धाम सहित तराई मधेश आ देशभरि में रक्षाबंधन अर्थात राखी पाबनि मनाओल जा रहल अछि। साउन पूर्णिमाक दिन दीदी बहिन सब अपन भाई भैया के शौर्य वृद्धि के कामना करैत दहिना हाथ के नाड़ी में रक्षा सूत्र, डोरा, धागा, राखी बान्हि देबाक परंपराक एहि पाबनि के मिथिला में राखी समेत कहल जाइत अछि। पाबनि के लेल भाई भैया तथा दीदी बहिन के तैयारी संपूर्ण मिथिले में विशेष देखल गेल आ मिथिला राखीमय देखल गेल छल। रक्षाबंधन के दिन भोरे जनकपुर धाम सहित एहि क्षेत्र के बाजार सब खुलल छल। रंग बिरंग के राखी जहीं जितर बेचनिहार दुकान सबसँ बाजार क्षेत्र समेत राखीमय बनल। दुकान में अपन भाई भैया के लेल विभिन्न रंग के रक्षा सूत्र किनबाक लेल मिथिलानी महिला तथा युवती सब चौक चौक में बाजार में पहुंचल छलनि। राखी संगे मिथिलानी सब अपन भाई भैया के खुएबाक लेल मिष्ठान परिकार आ फल फूल के व्यवस्थापन में लागल दृश्य सब देखल गेल छल आ मिठाई के दुकान सब सेहो भीड़ भाड़ से भरल छल। पाबनि के लेल दीदी बहिन सब के राखी बान्हा आयब कहि कऽ पाबनि के लेल दीदी बहिन सब के न्योता मानऽ के लेल दूर दूर से भाई भैया सब आइ के दिन में घर घुरैत अछि। जौं काम विशेष में भाई भैया व्यस्त भऽ जाय तऽ दीदी बहिन समेत भाई भैया लग पहुंचबाक परंपरा अछि। मिथिलाक सब क्षेत्र में रक्षाबंधन के दिन भाई भैया दीदी बहिन सब बीच के प्रेम सद्भाव आ एक दोसर प्रति के समर्पण भाव झलकावे वाला गीत गान सब आइ गूंज रहल छल। मिथिला में ई पाबनि लोक संस्कृति के अभिन्न अंग बनि गेला सँ विगत में हिंदू मैथिल परंपरा के ई पाबनि आब देशे भरि में सब भाषा भाषी आ धर्म समुदाय में समेत ओतबे लोकप्रिय बनैत जा रहल अछि। ई पाबनि है राखी बंधन जे रक्षाबंधन जे कहै छी अपना आर से ई भऽ गेलै से एगो भाय बहिनके रिश्ताके पाबनि भेलै। एकरा सदियोसँ दादा बाबाके मतलब जमानासँ आ रहल ई पबनी। अगर एहि पाबनिके लऽ के आदमी भाय बहिनके रिश्ता एकटा जे कहै जुट है से जुटल है। धागाके कहै कि नहि धागाके मतलब एकटा ई जे रिश्ता जुटल है। भाय बहिनके स्नेह यहीसँ है। एहिमे भऽ गेलै अहाँके भाय बहिनके 3टा पबनी अबै, एगो है जे अहाँके भाय टीका होइ है, एगो होइ रक्षाबंधन, एगो होइ सामा। ई तीनू पबनी अहाँके भाय बहिन लागे अटूट है। कतौ भी आदमी है तऽ भाय बहिनके मतलब एकटा ई याद करी है कि मतलब हमरा भाईके पबनीमे आबऽके है, हमरा भाईके करऽके है। सब दिस राखी पाबनि के रमझम आ तैयारी से संपूर्ण मिथिला क्षेत्र में आइ बाजारू चहल पहल एकदमे बढ़ि गेल देखल गेल। मिथिला में साउन शुक्ल पक्ष शुरू भेल संगे एहि पाबनि के तैयारी शुरू भऽ जाइत अछि। पाबनि में दीदी बहिन सब अपन भाई भैया के राखी बान्हि कऽ मिष्टान परिकार खोला के बाद भाई भैया सब वस्त्र, आभूषण आ नगद दक्षिणा दऽ कऽ अपन दीदी बहिन के आशीर्वाद प्रदान करै छथि। हिंदू परंपरा के रक्षाबंधन पाबनि के एकटा अंग के रूप में राखी स्थापित भेल बुद्धिजीवी सब बतबै छथि। कि भाई बहिन के पबनी हुई है, ई जन्मों से भय आयल है। राखी बंधन एहन हुई कि भाई बहन के प्यार एहिमे बांटल रही है, रक्षा कैलक भाई बहन में। रक्षाबंधन पाबनि में गुरु पुरोहित सब अभिमंत्रित डोरा शिष्य आ जजमान के बान्हि देबाक परंपरा समेत मिथिला में अछि। यद्यपि पाबनि के मुख्य आकर्षण दीदी बहिन सब बान्हऽ वाला राखिए के होइत अछि। सत्य युग में तीनू लोक स्वर्ग, मर्त्य आ पाताल के अधिपति रहल दानव राज बलि के हुनक गुरु शुक्राचार्य देवता संगे के युद्ध में जाय से आगू शास्त्रोक्त विधि अभिमंत्रित कयल गेल डोरा वा कही रक्षा कवच, रक्षा सूत्र बान्हि देला से वही विश्वास के परंपरा में पुरोहित सबसे डोरा बन्हबाक प्रचलन अछि। भविष्य पुराण में ई वर्णन मिलै छै कि राजा इंद्र पर जब राजा बलि आक्रमण केलखिन तऽ ओहि समय में राजा इंद्र के जे भी हुनकर गण छलखिन, लड़ाकू सब, हुनकर राज्य के बहुत ज़्यादा क्षति पहुँचल। ई देख के राजा इंद्र के, भगवान इंद्र के पत्नी सची हुनकर नाम रहे, वो भगवान विष्णु ला एकदम कोलाहल होके उत्सुकता में पहुँचलखिन। भगवान विष्णु उनका कहलखिन कि सची, ई एगो धागा, एगो सूत्र अपने ले जाके इंद्र के कलाई पर बांधू और उनका ई मंत्र के उच्चारण के साथ एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचल मंत्र के द्वारा हाथ पर, कलाई पर धागा के बांध रखी। ई धागा बांधला के बाद राजा इंद्र फेरू अपन सब आक्रमणकारी देवता के पूरा गण के साथ राजा बलि पर आक्रमण कलखिन आ विजय के प्राप्ति कलखिन। भविष्य पुराण के हिसाब से रक्षाबंधन के ई इतिहास पायल गेल छै। एहि संग जोड़ल गेल दोसर प्रसंग में बलि के बहिन गंठा आ यमुना युद्ध में जाय से आगू विजय के कामना करैत हाथ में रक्षाबंधन, रक्षा कवच बान्हि देने आ ओहि युद्ध में बलि के जीत भेल याद में प्रत्येक वर्ष के सावन पूर्णिमा के दिन दीदी बहिन सब अपन भाई भैया के शौर्य वृद्धि के कामना करैत राखी बन्हबाक परंपरा चलैत आबि रहल अछि। राखी पाबनि मिथिला में सब जाति, संप्रदाय आ धर्मावलंबी सब मनाबऽ लागल अछि। एक दोसर के देखा सीखी आ घुल मिल से ई पाबनि सझिया पाबनि बनैत जा रहल अछि। पछिलका दशक में अत्याधुनिक सूचना आ संचार प्रविधि के विकास से फरक फरक परंपरा के समुदाय एकाकार बनैत जाकऽ ई पाबनि आब सझिया रूप में मनाबऽ के शुरुआत भऽ गेल अछि। मिथिला में किछु वर्ष एम्हर मधेश में रहनिहार पर्वतीय मूल के हिंदू मात्र नहि भऽ कऽ इस्लाम धर्मावलंबी युवा सब समेत अपन परिवार के दीदी बहिन सबके राखि कऽ राखी बन्हाबऽ लागल छथि। अहू कारण से समेत ई पाबनि आपसी हेलमेल आ सामाजिक सांस्कृतिक सद्भाव के अपूर्व नमूना बनि गेल अछि। अपन टेलीविजन के दिस से रक्षाबंधन के पावन अवसर में संपूर्ण दीदी बहिन भाई भैया सब सहित जनई पूर्णिमा आ रवि पावन के शुभ अवसर में हार्दिक मंगलमय शुभकामना। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम। रक्षाबंधनक अवसर में जनकपुर धाम स्थित ब्रह्म कुमारी राजयोग सेवा केंद्र सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रम के आयोजना केने छल। केंद्र द्वारा आयोजित रक्षाबंधन कार्यक्रम में जनकपुर धामक बुद्धिजीवी, अगुआ तथा केंद्रक अनुयायी लोकनि सामूहिक रूप में रक्षाबंधन कार्यक्रम में सहभागिता जनौने छलखिन। केंद्रक अगुआ कमला दीदी उपस्थित सबके राखी बान्हि कऽ टीका लगा कऽ प्रसाद प्रदान कऽ कऽ आशीर्वाद देने छली। कार्यक्रम में विशेष उपस्थिति रहल प्रदेश 2 सांसद परमेश्वर शाह तथा जनकपुरधामक पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह राखी के अवसर में शुभकामना दैत केंद्र प्रत्येक वर्ष आयोजना कर रहल एहन कार्यक्रम रक्षाबंधन कार्यक्रम से आपसी सद्भाव आ भाईचारा बढ़ि रहल बतौने छलनि। दुर्जन से छुटकारा दियबै छै, बढ़िया ज्ञान दै छै। एहि किसिम से धार्मिक सद्भाव संस्कृति के जे छै आगाँ बढ़ाबैके जे छै ब्रह्मा कुमारी के बहुत योगदान छै। हम एहि अवसर में ई कहला चाहै छियै कि रक्षाबंधन के की महत्व छै। रक्षाबंधन जे छै से एकर दूटा जे छै एकर महत्व छै। एकटा तऽ प्राचीन काल में जखन जे छै भगवान कृष्ण के जे छै जे एहन प्रसंग छै जखन जे कुटी उड़बै छलै तऽ उनका एक आंगुर में जे छै कनिक जे छै धागा से जे छै खून आबे लगलै, हल्का सा कटि गेलै। तऽ द्रौपदी की कहलकै कि अपन जे छै साड़ी के जे आँचल जे होइ छै ओ किछु जे छै भाग फाड़िके आ ओहिके बाद जे छै खून के जे छै रोकैके लेल जे छै आँगुर भगवान कृष्णके जे छै आँगुर छै ताहिमे जे छै बान्हि देलकै, खून बन्द भऽ गेलै। तऽ ई जे छै से एकटा प्रेमके प्रतीक छै। और बादमे संसारमे एकर जे छै एकटा समाजमे की आबि गेलै तऽ ई जे बहन जे होइ छै ओ अपन भाइके जे छै से प्रेमके जे छै धागा बान्है छै। ई जे धागा जे छै से एहि बातके जे से प्रतीक छै कि दुख में सुख में जे छै से भाई अपन बहिन के रक्षा के लिए जे छै हमेशा उपस्थित रहते। कार्यक्रम में जनकपुरधामक विभिन्न क्षेत्र के अगुवा लोकनि सहित केंद्र से आबद्ध अनुयायी लगायत सबके उपस्थिति छल। हरेक वर्ष श्रावण महीना के शुक्ल पूर्णिमा में मनाओल जायवला जनै पूर्णिमा अर्थात ऋषि तर्पणी आइ यज्ञोपवीत धारण कऽ कऽ रक्षाबंधन बान्हि कऽ आ क्वाटी खा कऽ मनाओल गेल अछि। काठमांडू के पशुपतिनाथ सहित देशभरि के मंदिर सब में आइ जनै लगाबऽ सबके आ रक्षा सूत्र बान्हऽ वाला सबके भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल छल। उसका दिन दीदी बहिन अपन भाई भैया के दीर्घायु के कामना करैत राखी बान्हि देबाक आ भाई भैया दीदी बहिन के यथाशक्ति दक्षिणा देबाक परंपरा रहल अछि। उसका दिन वैदिक सत्य सनातन हिंदू धर्मावलंबी लोकनि नदी तालाब पोखरि आ सरोवर तेना मंदिर सब में जाकऽ स्नान कऽ ब्राह्मण पुरोहित संग रक्षा सूत्र बन्हेबाक आ वैदिक मंत्रो शक्ति सँ मंत्रोच्चारण कयल गेल जनौ लगेबाक परंपरा अछि। एना कऽ वैदिक मंत्रोच्चारण कयल गेल जनौ आ रक्षा सूत्र बान्हल गेल में नकारात्मक प्रभाव नहि पड़ैत अछि, जनविश्वास अछि। अजुका दिन में बान्हल गेल रक्षा सूत्र दीपावली में लक्ष्मी पूजा के दिन खोलि कऽ गाय के नागर में बान्हला सँ मनोकांक्षा पूरा होयबाक धार्मिक विश्वास रहल अछि। सत्ययुग में दानव सब द्वारा खेहारल गेल देवता सबके गुरु बृहस्पति रक्षाबंधन तैयार कऽ कऽ बचा देला सँ देवता सब अति बलवान भेल आ दानव राज बलि के बान्ह सफल भेल कहि कऽ स्त्रोतक कथन रहल अछि। उहे कथन अनुसार बलवान आ दीर्घायु के कामना करैत वैदिक सत्य सनातन हिंदू धर्मावलंबी लोकनि जनै पूर्णिमा के दिन जनै धारण करबाक, रक्षा सूत्र बान्हबाक आ क्वाटी खेबाक परंपरा रहल अछि। थारू समुदाय रवि पाबनि मनाबि रहल अछि। हरेक वर्ष भादो महीना के पहिल रवि दिन से ई पाबनि शुरू होइत अछि आ ठाउँ अनुसार भदो महीना भरि प्रत्येक रवि के ई पाबनि मनाओल जाइत अछि। एहि दिन घर में दही, चूड़ा, दूध, चीनी, जिलेबी, फल फूल आदि खाओल जाइत अछि। थारू भाषा में रवि दिन के आइतवार के रवि कहल जाइत अछि। रवि दिन करऽ पड़बाक संस्कार अनुसार ग्रामथान के अगुआ के आज्ञा से ई पाबनि मनाबऽ के शुरू कयल गेल थारू संस्कृतविद भुलाई चौधरी बतबै छथि। एहि पाबनि के दिन नून तेल खेलक तऽ पाबनि भंग होयबाक आ कुलदेवता पितेबाक मान्यता समेत रहल अछि। ई पाबनि में थारू सब भोरे नजदीक के तालाब, पोखरि, नदी आ सरोवर में स्नान कऽ प्रकृति आ कुलदेवता के परिकार से विधिवत चढ़बैत प्रसाद के रूप में ग्रहण करै छथि। मुदा एहि वर्ष कोरोना महामारी के कारण सब केओ अपने अपने घर में मनाबि रहल अछि। तहिना कऽ धार्मिक मान्यता अनुसार बाल बच्चा के सुस्वास्थ्य के कामना करऽ के साथे कृषिजन्य उत्पादन में वृद्धि के लेल एहि समय में वर्षा होक कहि कऽ बाली नाली में समेत रोग व्याधि नहि लागू कहि कऽ कामना करैत ई पाबनि मनाबऽ के परंपरा के शुरुआत कयल गेल छल। तेना पश्चिम के थारू लोकनि एहि पाबनि के बड़का अटबारी कहि कऽ समेत मनबैत अछि। ओ सब ई पाबनि कृष्ण जन्माष्टमी के दिन मनबैत अछि बताओल गेल अछि। जनकपुरधाम के जानकी मंदिर दक्षिण लगपास के व्यापारी सब संगे थरका कऽ लाखों रुपया वसूलल गेल अछि। जनकपुरधाम के जनक चौक में दारू के दोकान क रहल अपना के ठेकेदार बतावेवाला दीपक यादव जानकी मंदिर दक्षिण दिस राखी फलफूल सहितक सर सामान बेच रहल स्टॉल व्यापारी सब संगे प्रति स्टॉल 5,000 के दर से असूल केने आरोप लगाओल गेल अछि। आइ हम दुकान लगल छी, एगो स्टॉल पर 5,000 रुपया जबरन हमरा सबसे वसूल लेलकै आ ताहिके बाद पैसा हम कहली कुछ कम करे के लागी तो ओहि समय दुकान उल्टावे लगलियै। कस्टमर के हाथ में जो सामान छीन के कस्टमर के भगा देलकै, कुछो नहीं भी कह देलक जो अपन सामान आनि छै। जानकी चौक हमर बाप के केकरो न है, एना बात कह के ग्राहक सबके भीड़ भाड़ रहल बेर में गुंडा शैली में आबि के 5,000 रुपया देबही पड़बाक नहीं तऽ दोकान बंद कऽ देबाक धाक धमकी सहित पैसा वसूलने हुनका सबके आरोप अछि। करीब 22 गोटे व्यापारी संग 5-5 हजार के दर से दीपक गुंडा शैली में ढोआ वसूल कऽ लगेल आ दोकान तथा प्रत्यक्षदर्शी तथा दोकानदार सब बतौलनि अछि। फुटपाथ पर अयली, उसमें कनि रह सामान उमान लेली, कुछो बेच उच लेली। यहाँ हमरा सबके आगे एकदम जबरदस्ती बट्टी उसलनाइ, दोकानदारी टाइम में गैंकी के टाइम में एकदम जेहन कर तरीका नहीं होइके चाही ओहन तरीका करे करके पूरा गाली ताली पड़लक। हम सब जान छोड़े माल बेचेके, माल पूँजी निकालेके, यहाँ तो एहि पूँजी नहीं फसले, लोग पूँजी नहीं ऊपर भेल लॉकडाउन के कारण। बेर व्यापार तो ना है, जबरदस्ती हमारा सबसे 5-5 हजार रुपया लऽ के बट्टी गेल। व्यापारी सबसँ नमहर रकम असुलला के बाद वो सब आक्रोशित बनल छलनि। वो सब अपना सब मेयर उपमेयर के संपर्क केला पर आइ रक्षाबंधन के दिन छुट्टी रहल कहैत बात टारि देने उपराग व्यक्त केलनि अछि। रुपया लऽ कऽ बिल नहि दऽ कऽ दीपक ओतऽसँ चलि गेल हुनका सबके उपराग अछि। यद्यपि ठेकेदार कहवला दीपक 5,000 रुपया देने प्रमाण कोनो व्यापारी संग नहि रहल, अपना बिल देखाबऽ चुनौती दर मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में मृतक के संख्या 10,509 पहुँच गेल अछि। देशभरि थप 1,920 गोटे कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल बताओल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 9,443 पीसीआर परीक्षण में 1,702 आ 3,073 एंटीजन परीक्षण में 218 गोटे में संक्रमण थप देखल गेल अछि। तेनाके पछिलका 24 घंटा में नेपाल में 2,248 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। नेपाल में एखन 38,751 गोटे सक्रिय संक्रमित सब अछि। 6,98,173 गोटे नीक भेल बताओल गेल अछि। प्रदेश 2 में पछिलका 24 घंटा में 3 गोटे में कोरोना वायरस संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 1 गोटे, रौतहट में 1 गोटे आ पर्सा में 1 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित के संख्या 37,984 पहुँच गेल अछि। प्रदेश 2 में कोरोना से मृत्यु भेनिहार सभक संख्या 1,034 पहुँचल अछि। तहिना 36,798 गोटे संक्रमण से मुक्त भऽ चुकल छथि। प्रदेश 2 में एखन 152 गोटे सक्रिय संक्रमित अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री उमेश श्रेष्ठ देशभरि के अस्पताल सबके लेल 20,000 चिकित्सक तथा स्वास्थ्यकर्मी थप पड़बाक धारणा रखलनि अछि। भरतपुर अस्पताल में आइ आयोजित स्वागत कार्यक्रम में ओ चिकित्सक, नर्स आ पैरामेडिकल के दरबंदी थप पड़बाक आवश्यकता रहल बतौलनि। भरतपुर अस्पताल से संपूर्ण सेवा देबऽ नहीं सकला के कारण भरतपुर के गली गली में अस्पताल खुलल बतबैत अस्पताल के किछु उपकरण के समस्या अछि, एहि विषय में अपना सबके जानकारी देबऽ ओ बतौलनि अछि। ओ आगामी आश्विन महीना भीतर 33% जनसंख्या के आ चैत महीना भीतर 100% जनसंख्या के कोरोना विरुद्ध के खोप लगाओल जा सकबाक धारणा रखलनि अछि। काठमांडू में रवि दिन समेत कोविड-19 विरुद्ध के खोप लगेबाक क्रम जारी राखल गेल अछि। शुक्र दिन से 40 वर्ष ऊपर के आ परीक्षा प्रवेश पत्र के आधार में कक्षा 11 आ 12 के परीक्षार्थी सबके काठमांडू के विभिन्न खोप केंद्र से कोविड-19 विरुद्ध के खोप एस्ट्राजेनिका लगाबऽ के शुरू कयल गेल छल। शुक्र दिन से काठमांडू महानगरपालिका के 32टा वार्ड के खोप केंद्र सबके साथ ही राधास्वामी आइसोलेशन सेंटर, सशस्त्र प्रहरी बल अस्पताल, वीर अस्पताल, त्रिवी शिक्षण अस्पताल, निजामती कर्मचारी अस्पताल, परोपकार प्रस्तुति तथा स्त्री रोग विशेष स्त्री रोग अस्पताल, नेपाल प्रहरी अस्पताल आ वीरेंद्र सैनिक अस्पताल में समेत खोप केंद्र संचालन कयल गेल अछि। खोप लगा कऽ मात्रे परीक्षा संचालन कर शिक्षा मंत्रालय के दबाव बढ़ल संगे शुक्र दिन से विद्यार्थी सबके समेत खोप उपलब्ध कराओल गेल अछि। काठमांडू जिला प्रशासन कार्यालय कोरोना से बाँचऽ के लेल जारी केने स्वास्थ्य सुरक्षा मापदंड के पूर्ण पालना कर व्यापारी सबके फेर से सचेत कराओल गेल अछि। रविदिन सहायक प्रमुख जिलाधिकारी दीपक पौडेल नेतृत्व के अनुगमन टोली न्यू रोड, बसंतपुर, सुंधारा लगायत के बाजार क्षेत्र के अनुगमन क कोरोना से बचऽ जारी कयल गेल स्वास्थ्य सुरक्षा मापदंड के पूर्ण पालना कर ओतऽ के व्यापारी सबके सचेत करौने छलनि। ओहि क्रम में मास्क समेत नहि लगौने व्यापारी आ सर्वसाधारण के 68 गोटे के 100 रुपया के दर से जरिमाना समेत कयल गेल सहायक प्रमुख जिलाधिकारी दीपक पौडेल जानकारी देलनि अछि। काठमांडू जिला प्रशासन से अपन दुकान में आबयवला ग्राहक सबके लेल अनिवार्य रूप में मास्क आ सैनिटाइजर के व्यवस्था कर समेत व्यापारी सबके निर्देशन देल गेल अछि। काठमाडौँको बसन्तपुर दरबार स्क्वायर, त्यसपछि काठमाडौँ मल र न्यू रोड स्थित विशाल बजारमा हामीले संयुक्त अनुगमन गऱ्यौँ, जसमा कोरोना 19 को विरुद्धमा हामीले चालेका कदमहरू कतिको प्रभावकारी भएका छन्, त्यसको परिपालना नागरिकहरूबाट भएको छ कि छैन, व्यापारीहरूबाट भएको छ कि छैन, यातायातको क्षेत्रमा त्यसको। सहायक प्रमुख जिला अधिकारी पौडेल सब सार्वजनिक सवारी साधन में समेत यात्रु के लेल अनिवार्य रूप में मास्क आ सैनिटाइजर के व्यवस्था कर निर्देशन देने आ ओकर पालना भेल कि नहीं भेल अनुगमन के काम के समेत तीव्रता देल गेल जानकारी करौने छलनि। बारा, सिरहा आ उदयपुर में भेल सवारी दुर्घटना में पड़ि 5 गोटे के जान गेल अछि। बारा में भेल दुर्घटना में 3 गोटे तथा सिरहा आ उदयपुर में 1-1 गोटे क 5 गोटे के जान गेल अछि। बारा के जीतपुर सिमरा उप महानगरपालिका 16 टागिया में 2 मोटरसाइकिल बीतल राति एक दोसर में ठोकरेला से नुवाकोट के 40 वर्षीय टुलू राज तामाङ, बारा के निजगढ़ नगरपालिका 9 के 16 वर्षीय विकास शाह आ 35 वर्षीय सुनैना देवी शाह के मृत्यु भेल अछि। हुनका सबके घटनास्थल में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ जनौलक अछि। तेना कऽ सिरहा के धनगढ़ी माई नगरपालिका 6 में 110 पर 4247 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर दिला पर अंदाजे 18 वर्षीय किशोर के मृत्यु भेल अछि। तेना उदयपुर के त्रियुगा नगरपालिका 3 लचका में सवारी दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु भेल अछि। गायघाट से मोतीगढ़ा दिस जा रहल मोटरसाइकिल बिजुली के पोल में ठोकरा के पलटि गेल छल। मोटरसाइकिल चालक 32 वर्षीय शांतिराम राय के मृत्यु भेल बताओल गेल अछि। नेकपा माओवादी केंद्र विभिन्न प्रदेश खाली रहल पदाधिकारी आ जिला इंचार्ज तोकलक अछि। रविदिन पार्टी केंद्रीय कार्यालय पेरिस डाँडा में बैसल थाई कमिटी के बैसार से विभिन्न प्रदेश में रिक्त रहल पदाधिकारी तथा सब जिला में इंचार्ज तोकलक अछि। तेना के बैसार से विभाग के प्रमुख समेत तोकने प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। जिला समन्वय समिति के संयोजक तोके के काम समेत संबंधित प्रदेश के देल गेल ओ धारणा रखलनि। बैसार से पार्टी के व्यवस्थित आ विधि संगत रूप से संचालन करबाक, अन्य कम्युनिस्ट दल सब संगे एकता आ ध्रुवीकरण के लेल वार्ता कर पहल करबाक निर्णय समेत कयल गेल प्रवक्ता श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। पार्टीको स्थायी समितिको बैठक अध्यक्ष कमरेडको अध्यक्षतामा हिजो र आज 2 दिन गरी सम्पन्न भएको छ। बैठकमा मुख्यतः केन्द्रीय समितिले स्थायी कमिटीलाई दिएको निर्देशन र जिम्मेवारी पुरा गर्ने एजेन्डामा छलफल भयो। त्यो छलफल अनुसार विभिन्न प्रदेशका रिक्त पदाधिकारीहरू, जिल्ला समितिका जसलाई अहिले जिल्ला समन्वय समितिमा रूपान्तरण गरिएको छ, इन्चार्जहरू तोक्ने काम भएको छ। त्यसै गरी पार्टीका विभिन्न विभागहरूको प्रमुखहरू तोक्ने काम भएको छ। र यसो गर्दा कतिपय जिल्लाहरूमा केन्द्रीय समितिका सदस्यहरू नभएको जिल्लामा केन्द्रीय प्रतिनिधि तोकेर उहाँहरूलाई इन्चार्जको जिम्मेवारी दिएको छ र जिल्ला समन्वय समितिका संयोजकहरू तोक्ने काम भने सम्बन्धित प्रदेश समितिलाई नै दिएको छ। र यसरी सबै केन्द्रीय सदस्यहरूलाई जिम्मेवारी निश्चित गर्ने काम भएको छ र प्रदेश र जिल्लाका जिम्मेवारी पनि तय गरिएका छन्। त्यसको साथसाथै अब हामीले राष्ट्रिय सम्मेलनलाई केन्द्रबिन्दुमा राखेर मंत्री परिषद विस्तार के संबंध में संचारकर्मी रखने जिज्ञासा के जवाब देते प्रवक्ता श्रेष्ठ माधव कुमार नेपाल निर्वाचन आयोग में दर्ता के नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के दर्ता प्रक्रिया पूरा भ चुकला के बाद मंत्री परिषद तुरंत विस्तार होबाक बतौलनि। नेकपा एमाले के उपमहासचिव घनश्याम भूषाल 10 बुँदे लागू नहि हैत तऽ एमाले में भयंकर रूपसँ फूट अयबाक धारणा रखलनि अछि। एकटा ऑनलाइन मीडिया के अंतर्वार्ता दैत भूषाल एमाले के एकता एखनो समेत ओलिए के निर्णय में भर पड़बाक बतबैत 10 बुँदे कार्यान्वयन नहि हैत विभाजन अपरिहार्य होयबाक धारणा रखलनि अछि। संगे बैसक के वातावरण बनाबऽ 10 बुँदे सहमति केने छी, ओ सहमति लागू नहि हैत तऽ विभाजन अपरिहार्य बनि जायत हुनक कहब छलनि। पार्टी विभाजन कर व्यवस्थित रूप में लागल अध्यक्ष ओली आ एमाले एकेटा बात नहि भेल भूषाल के तर्क अछि। देश के भू राजनीतिक अवस्था के कारण प्रमुख राजनीतिक शक्ति सब एकताबद्ध होबय पड़बाक आवश्यकता रहला सँ एमाले एकता के पक्ष में अंतिम धरि प्रयत्न करबाक ओ धारणा रखलनि अछि। माधव नेपाल समेत पार्टी विभाजन कर कनिक जल्दबाजी केने बतबैत ओ एकता बचेबाक चिंता में एमाले भीतर पक्ष आ विपक्ष नहि रहल धारणा रखने छलनि। नेकपा एमाले के नेता वामदेव गौतम स्वयं एमाले में रहल धारणा रखलक अछि। गौतम के सचिवालय से नेता गौतम नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी में लागि चुकल आ मंत्री बनय के तैयारी कर रहल कहि कऽ विभिन्न संचार माध्यम आ सामाजिक सञ्जाल में समेत भेल चर्चा प्रति ध्यान आकर्षण भेल कहैत ओहन प्रचार में कोनो सत्यता नहि रहल आ वामदेव गौतम एमाले में रहल हुनक सचिवालय जनौलक अछि। आजकल किछु मीडिया आ विभिन्न पत्र पत्रिका तहिना सामाजिक सञ्जाल में कमरेड वामदेव गौतम के नाम जोड़ि कऽ मंत्री बन जा रहल आ नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी में जा चुकल कहैत फोटो सहित के समाचार सब प्रकाशित भऽ रहल अछि। ओहि पर हमरा सबके ध्यानाकर्षण भेल। कमरेड वामदेव गौतम एखन धरि एमाले में रहल आ पार्टीए भीतर रहि कऽ अंतर संघर्ष कऽ कऽ अगाडि बढ़बाक निर्णय में पहुँचल हुनक सचिवालय जनौलक अछि। नेकपा एमाले लुम्बिनी प्रदेश संसदीय दल प्रदेश सभा सदस्यद्वय विमला कुमारी खत्री वली आ अजय शाही ऊपर पार्टी केने कार्यवाही के प्रदेश सभा मान्यता नहीं देने में आक्रोशित बनल अछि। एमाले संसदीय दलक प्रमुख सचेतक भूमेश्वर ढकाल रविदिन आयोजित पत्रकार सम्मेलन में प्रदेश सभा सदस्यद्वय ओली आ शाही गत वैशाख 19 गते, जेठ 19 गते आ जेठ 30 गते संसदीय दल के बैसार में सहभागी भेल दावी केलनि अछि। एमाले संसदीय दल के सदस्य के हैसियत से बैसार में ओ सब सहभागी भेल ढकाल के जिक्र छलनि। एमाले संसदीय दल प्रदेश सभा सचिवालय सांसद द्वय के संदर्भ में कार्यवाही कर नहीं मिलबाक जिक्र सहित के पठौने पत्र के विषय में समेत ढकाल आपत्ति जनौलनि अछि। ढकाल सभामुख घरती राजीनामा देबऽ पड़बाक समेत जनौलनि अछि। ओ विमला कुमारी खत्रीवली अजय शाही के प्रदेश सभा सदस्य से निष्कासन नहीं कर धरि एमाले आगू बढ़ौने संसद अब आगू बढ़ाओल गेल तऽ एमाले संसद अवरुद्ध करबाक आंदोलन जारी रखबाक चेतावनी समेत देलक अछि। आब इंटरनेशनल न्यूज। अमेरिका अफगानिस्तान में इस्लामिक स्टेट IS समूह अमेरिका अफगानिस्तान में इस्लामिक स्टेट IS समूह आक्रमण कर सकबाक चेतावनी देलक अछि। शनिदिन सुरक्षा अलर्ट जारी करैत अमेरिका अपन नागरिक सबके IS के संभावित आक्रमण से बचऽ कहने अछि। IS के संभावित आक्रमण के विषय में अधिक जानकारी नहीं देल गेल अछि। IS समेत आक्रमण के धमकी देने कोनो सार्वजनिक समाचार नहीं आयल अछि। मुदा अमेरिकी रक्षा अधिकारी सब अपन नागरिक के केबार बाहर होबऽ सकऽवाला सुरक्षा खतरा से अपना दूर राख आ सुरक्षित रह कहने बीबीसी जनौलक अछि। अमेरिकी अधिकारी सब अफगानिस्तान के स्थिति के नजदीक से अपना सब देख रहल जनौलक अछि। राजधानी काबुल स्थित विमानस्थल बाहर आतंक जारी रहल बेर में अमेरिका संभावित आक्रमण के खतरा के विषय में जानकारी करौलक अछि। विमानस्थल बाहर एक जर्मन नागरिक पर गोली प्रहार कयल गेल छल। अमेरिका विमानस्थल बाहर के भीड़ भाड़ में नहीं जाय समेत अपन नागरिक के कहने अछि। एक हफ्ता आगू तालिबान विद्रोही सब राजधानी काबुल स्थित पूरे अफगानिस्तान में कब्जा जमौने छल। ओहि लगते काबुल छोड़ऽवला सबके भीड़भाड़ विमानस्थल लगपास में देखल जा रहल अछि। विमानस्थल के भीतरी परिसर अमेरिकी सेना के नियंत्रण में अछि। शनिदिन एकटा प्रेस कॉन्फ्रेंस के क्रम में अमेरिकी रक्षा विभाग एयरपोर्ट से एखन धरि 17,000 आदमी के उद्धार कऽ चुकल, जाहि मध्य 2,500 अमेरिकी नागरिक समेत रहल बताओल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। मधेश में भाई बहन के स्नेहक प्रतीक मानल जाय वाला राखी अर्थात रक्षाबंधन पाबनि धूमधाम के संग मनाओल गेल। जनई पूर्णिमा आ रवि पाबनि सेहो आइए मनाओल गेल। यज्ञोपवीत धारण, रक्षाबंधन आ क्वाटी खाओल गेल। पछिलका 24 घंटा में देश भरि थप 24 कोरोना संक्रमित के मृत्यु, मृतक के संख्या 10,509 पहुंचल। 12 सिरहा उदयपुर में भेल सवारी दुर्घटना में 5 गोटे के जान गेल। आ नेकपा माओवादी केन्द्र विभिन्न प्रदेश में रिक्त रहल पदाधिकारी आ जिला इंचार्ज सब तोकलक। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।